तऽ जेनाकि कहबे केलहुँ, कोनो भी चीजके पड़ताल करै छी हमसभ। कोनो बच्चा यदि कोनो भी कोचिंग, कोनो भी ग्रुपके यदि नाम लै छै, तऽ हमरा सबके काज रहैए ओहि संस्थामे जाकऽ, ओहि इंस्टीट्यूटमे जाकऽ ओकर जीरो टॉलरेंस पड़ताल करी, भले बिहार टॉपर किया नहि होथिन। तऽ काल्हि हमसभ गेलहुँ वर्मा जीके इंग्लिश क्लास, ओहिठाम बच्चा किछु नाम लेने रहै कोचिंगके, तऽ हमरा सबके आयल ग्राउंड रिपोर्टमे। मन के बात मिथिला समाचारके #MPT पर हमरा सबके डिस्कस भेल। बच्चा सब बहुत जवाब देलक। टेंथ के छथिन, बहुत सारा ख्वाब छै, I S, I P S, teacher, A N M, G N M. सब गोटाके धन्यवाद। जनता जनार्दन से फेर डीएम साहब का आदेश, एज पर रिक्वेस्ट, मधुबनी के एहि 70% वोटिंग शेयरिंग बढ़ेबाक छै। 7 मई के झंझारपुर लोकसभा और 20 मई के मधुबनी लोकसभा में महापर्व में जरूर शामिल हुई। एहि बेर 53 से 57, 57 नहि, एहि बेर 70 पार, 70 पार करबाक छै। 70 परसेंटेज महापर्व में अपन जिला के नाम रोशन करबाक छै। प्लस सही उम्मीदवार के तकियो ताकि अहाँ करते। ठीक छै? #MPT के हमर मन के बात मिथिला समाचार के एपिसोड 433 रहै। फेर हमसब भेटै छी जनता जनार्दन के बीच में और किछु कोचिंग से बात करै छी, किछु बच्चा।